जनकपुर धाम में माननीय संघ के एकटा नया छलफल के शुरुआत कयल गेल अछि। माननीय वा मंत्री सब घर वा अपन क्षेत्र में आयल समय पार्टीए के नेता कार्यकर्ता सँ घेरायल रहैत अछि, जाहि सँ ओहि क्षेत्र के भर भलादमी, बुद्धिजीवी आ अनुभवी सब अपन अपन बात हुनका संग राखऽ के लेल अवसर नहि पबैत छथि। यद्यपि अपेक्षा ओहि बुद्धिजीवी, अनुभवी आ विज्ञ लोकनि के समेत ओतबे होइत अछि माननीय संगे जतेक पार्टी के नेता कार्यकर्ता सबके रहैत अछि। एकर निराकरण करबाक लेल जनकपुर धाम में एकटा नया शुरुआत कयल गेल अछि। वरिष्ठ चिकित्सक डॉक्टर रामकेवल साह के पहल में पेशागत विज्ञ आ अनुभवी वर्ग संगे के माननीय के अलगे आ छोट समूह में अलग अलग छलफल के प्रयास के शुरू कयल गेल अछि। करब कि अहाँ जो हम सब परमिशन अपन कानून बना के, प्रोविंस कानून बना के पूरा सरकार के पहल पे बात छै। दू नंबर प्रदेश के पहल। इहो चला सकै कि अभियो चला सकै। अभियो चला सकै। पोखरो पोखरो छोड़ के सब निर्णय करे ठीक छै। नेपाले से उठ के जा रहल। ठीक छै, लेकिन एक सरकारी तौर पर औपचारिक रूप से ओकरा सबसँ पूछल जाय। अच्छा, हमरा संपर्क करा सकै छी? बिल्कुल। हमरा संपर्क करा। बहुत हम करवा देब। अब मीटिंग में अटैक कराओ। बहुत हम करवाओ। एक हम लागी। एहि अंतर्गत धनुषा क्षेत्र नंबर 3 के प्रतिनिधि सभा सदस्य तथा पूर्व स्वास्थ्य मंत्री समेत रहल प्रतिनिधि सभा सदस्य राजेंद्र महतो संग जनकपुर धाम के विभिन्न क्षेत्र के विज्ञ लोकनि छलफल केलक अछि। कार्यकर्ता के पहुंच से बाहर एकटा छोट समूह में भेल छलफल में विभिन्न पेशाक अनुभवी व्यक्तित्व लोकनि माननीय संग निर्धकता के साथ अपन अपन बात सब राखने छलनि। यह जनकपुर में या 2 नंबर प्रदेश में कैंसर के अभी प्रतिदिन कैंसर के पेशेंट के जनसंख्या बहुत ज़्यादा प्रतिदिन बढ़ि रहल छै। स्वाभाविक अस्पताल विकास समिति छल, विकास समिति अपना तरफ से कर्मचारी सबके भर्ना कयल गेल, भर्ना कयल गेल। अब कुछ दिन के बाद सब रिटायर करते, कोई वही थाई नहीं। वही कर्मचारी सबके हक हित के लागी विकास समिति की कर रहा है अभी तक। ये भी हमरो हालत वही होते, हम खाली हाथ रिटर्न हो गए। अभी विकास समिति से काम कर रहा छी, बढ़िया सेवा हुई है। 0 से लेके अभी हम 100-150 पेशेंट हम सब दिन में देखे छी डर्मेटोलॉजी में, से अवस्था। मंत्री जी पुते सुधार होबे के अवस्था नहीं छे। ई देश के स्वास्थ्य अवस्था डॉक्टरे पुते सुधार देते, डॉक्टर बाहर के इस देश के स्वास्थ्य अवस्था क्यों नहीं सुधार कर सके। अखन देखल जाए देश भर में जतेक अस्पताल चले छे सरकारी स्तर पर या संस्थागत स्तर पर संपूर्ण घाटा में छे। टीचर सबके दसवीं संच पर्व में तलब नहीं मिले और सब क्षेत्र में जना वही न खाली हाथ जाए पड़ले। बहुत ज्यादा निर्माण भगत छूटल थी, फिर भी जो है जनकपुर में मणिपाल के जो है बैक कर दिए। ये अगर भेदभाव अगर एहन नहीं है तो एहन किस्म के वातावरण बन के रहे। डॉक्टर राम केवल अथी डॉक्टर राम वरुण जी के समय में लायल छी योजना और अखन तक वहिना डॉक्टर बन के गिर रहल छै, ओकर कोनो परियोजना नहीं भऽ रहल। माननीय सबके आवास आ पार्टी कार्यालय में कार्यकर्ता के भीड़भाड़ रहैत अछि, वातावरण अशांत होइत अछि आ सुधार के बात सब राखऽ के लेल दिक्कत होइत अछि। ताहि हेतु एहन छलफल सँ समाज आ सबसँ बेसी माननीय के समेत लाभ होयबाक धारणा डॉक्टर साह के अछि। हमरा सोचे कि हमरा डॉक्टर नहीं भेटल, डॉक्टर नहीं अबैया, हमरा सेवा नहीं भेटल, फिस्टुला बनाबऽ वाला डॉक्टर होइ छै। बहुत सुंदर बात छै। ताहि दुआरे एहिके बहुत गहन कऽ कऽ हमरा सबके छोट प्रदेश छै, एखन सब चीज मैनेजेबल छै, वातावरण बहुत सकारात्मक छै। एहि दिशामे कुछ मतलब जे कहै छियै ने हमसब कि जे काया पलट हुअ वाला या जे कहै छियै हमसब जे टर्निंग पॉइंट लेबऽ वाला कोनो एहन बात होए ताकि हमरो सबके इज्जत रहे, हमरो सबके प्रतिष्ठा बाँचे आ हमसब ओहिके लागि सब प्रतिबद्ध छी, लागल जाए। सांसद एवं पूर्व मंत्री समेत रहल महतो एहन कार्यक्रम सँ अपना सबके समेत विशेष जानकारी होबाक आ एकरा माननीय के बेसी फायदा होयबाक कार्यक्रम के रूप में लेने बतौलनि। छलफल में उठाओल गेल जनकपुर धामक मणिपाल शिक्षण अस्पताल के व्यथिति, जनकपुर धाम प्रादेशिक अस्पताल के दुरावस्था आ ओकर सुधार, तहिना नेपाल रेलवे के विषय में दुनू पक्ष जानकारी लैत ओकर सुधार करबाक लेल पहल कदमी कयल जेबाक निष्कर्ष निकालने छल। तऽ ओ एक्सपेक्टेशन छै ने यौ, अहाँ सब जे कहली हँ तऽ ई उम्मीद छै ने, हम संहिता लैली हँ तऽ हमर ई होबऽके चाही, आँय छै ने उम्मीद जनताके। आ वही जनताके उम्मीदके अहाँ सब कहली कोनो ने कोनो रूपसँ वही व्यक्त केली ने, शिक्षामे, स्वास्थ्यमे, संस्कृतिमे, लगा फलाना विकासमे, सबमे विकास होबऽके चाही कहली ने अपने सब। अब तऽ अपन सरकार भेलै, संघीय सरकार, प्रवीण सरपंच छै तऽ करा नहि हेतै, करऽ तऽ पड़तै ने। जनकपुर धामक जानकार विज्ञ लोकनि षड्यंत्र तहत जनकपुर धाम में रेलवे सेवा संचालन होबऽ नहि सकि रहल माननीय के बतौला के बाद प्रति उत्तर में सांसद महतो कार्तिक भीतर संघीय सरकार कहने जकाँ रेल चलेबाक अंतिम समय सीमा में समेत रेल चलबाक छाँट काट नहि रहल कहैत कार्तिक धरि प्रतीक्षा करबाक आ तकरा बाद समेत रेल नहि चलत तऽ अगहनसँ आंदोलन कऽ के हैत तैयो रेल संचालन में दबाव देल जेबाक धारणा रखलनि। पार्टी के द्वारा अब देखी कार्तिक में कहले शुरू से कहले रहे ना। कार्तिक के लास्ट में आबि जायत, शुरू हैत। आँय? कहने छै। कार्तिक पर हाँ, एकदम कहने छै। अब कार्तिक तो खत्म, सुनो, कार्तिक अब अब खत्म हो रहा है ना। हाँ, हेबे अब करतै। कार्तिक कते महीना कहै छै खत्म नहि होइ छै, 20-30 दिन में तो शुरू होते ही नहीं। मंसिर में एक आंदोलन शुरू कर देवे के चाही, ई जनता के आवाज है कि यहाँ यहाँ एते ढंग के आंदोलन होए के चाही कि काठमांडू वाला के आवे और यहाँ पंजाब पत्र करे कि फलाना दिन शुरू होते और शुरू करो। छलफल में सहभागी विज्ञ लोकनि जनकपुर धाम धरि चलऽवला नेपाल के एकमात्र रेलवे सेवा नेकपा आ कांग्रेस के खींचातानी आ षड्यंत्र के तहत एखन धरि संचालन नहि होबऽ सकल जानकारी करौने छलनि। छलफलसँ सहभागी विज्ञ लोकनि आ सांसद महतो समेत संतुष्ट देखल गेलनि। एना कऽ पृथक छलफल कयल गेल तऽ समाज के सुधार, विकास आ संपर्क समन्वय में समेत विस्तार करऽ के लेल सहज होयबाक सहभागी सबके तर्क छलनि। अपन टेलीविजनक लेल पूरन शाह, जनकपुर धाम।